निर्लज नहि तहन हैं? काम काज सिखतै से नहि सिखै छै एतऽ भाय माथ पर चढ़ेने छै आ जाहि घर जेतै से की उठि कऽ आबि गेलहुँ? हँ, एक बात अहाँ कहू जे बियाह दान अहाँके ठीक भऽ रहल यऽ? हँ, भाय सौंसे बौआइत रहैए रने बने जे कतऽ नीक घर हुए बहिनके बियाह करब, अहाँ जे कोनो कोनो काम काज जे नहि करै छियै। शाम के टाइम में क्या काम करने के लिए गए? आइए बर्तन छै राखै लए। बर्तन धो दिया मैंने। हँ, दूगो बर्तन धोइ देलियै, अहाँ अपने खा बर्तन धो के कब के सो रही थी मैं। हँ, पूरा दिन तऽ अहाँ सुतले रहै छी। हँ, पूरा दिन कनि इहो होइए ने, झाड़ू पोछा कऽ दै छियै, कपड़ा सब प्रेस कऽ दै छियै, से होइए? हाँ? मुझे नहीं प्रेस करना है, कुछ भी नहीं करना। हाँ। मैं जा रही हूँ थोड़ा बाहर घूमने के लिए। कतऽ जाइ छियै बाहर घूमैके लिए? यहीं हाँ? जा रही हूँ बाहर। घरमे बैसू आ काम काज करू। ओहो, बाहर जा रहे घूमने के लिए, आ रहे ना? कथी भऽ गेलै? अरे कोनो ने काम करै छै ने काज खाली करै छै, हमेशा जाइ छियै चिल्लाते बाहर रहती घूमै है, लए। चिल्लाते रहती हाँ, है। हमरा कहीं पागल घूमने भऽ के लिए गेलै। भी जाने नहीं देती है मुझे। तऽ जो तऽ आब जे हम हेतै। पागल भऽ गेलै तैं हाँ। हरदम चिल्लाइते रहै। कैला एना करैत रहै छै अहाँ ये? काल्हि लेल एना करै छै? आइयो काम काज छै तऽ काम काज करतै, बियाह हेतै, दान हेतै, जे घर जेतै तऽ अखनो निंगरा काका से बात केलियै, ओहि लड़काके फाइनले बुझियौ। हँ, तऽ फाइनल तऽ छै, ओ बात तऽ ठीक छै, लेकिन बहिनोके जे आब जे कहबै घरमे बैसै लेल से नहि कहियौ। भरि दिन खाली बहिन घूमैत रहै। कतऽ जाइ छै? हाँ? सहेलिये के तऽ पास मे तऽ जाइ सहेली छै। ओतऽ जे जाइ छै तऽ जेना किछु किछु काम उम करै छै, खाने बनबै छै, कोनो ओ काम कनि होइ छै, आराम सिखतै ने। आरामो से हाँ? कनि सिखा देबै। आरामे से कहै छी कि बुझलियै? तऽ अहाँके जे कहैया बहिन से अहाँ मानि लै छी। कथी बहिन हम कहतै? की अहाँके मारै बात छियै, नहि पीटै मानै छी? छियै? अहाँके हाँ? बात नहि मानै छी? हम मारै पीटै छियै की? ओना बुझतै हेहोरू भऽ जेतै। हैं, हेहोरू हेहोरू भऽ तऽ जेतै। छैहे, माय बाप नहि छै। आइ माय बाप रहितै तऽ आइ ओकर एकर इएह दशा होइतै? हँ, तऽ नहि तऽ कान माथ पर बैसेने रहू, जे जे कहत से से करैत रहू, बुझलहुँ ये ने? कथी आ काल्हि कहै छै? जखन कथी उपराग कऽ देलियै? सुनत ने, हैं? देत ने उपराग अहाँके के सासुर केला के लोक देतै? तखन बुझैत रहत। उपरा केला देतै सासुर के लोक? अखन खाली माथा कहि पर देने छै चढ़ेने माय बाप नहि छै, नहि अबै छै किछो कहलकै। हँ, ओकर ओ सास बड़ नहि नीक छै। हँ, साउस नहि तऽ सबके नीक रहै छै, लेकिन जखन जाइ छै ने बियाह कऽ के तखन सबटा नीक निकलै छै। अहाँके बुझलहुँ पता ने? नहि की जे छै दिमागमे हँ, घुसि गेल। हमरा तऽ मिर्गी आबि गेल छै। हम लड़ाकू ओकरा भऽ गेल हँ, छै। लड़ाकू 21 भऽ दिन के गेल छै। मेहमानी चलि जायत से सींग बढ़ि गेल तरसत छै। फेर एबो नहि करत। हमरा नहि यऽ कोनो बुझलियै? जरूरी, ठीक छै ने? जतऽ जाय तते भगवानके खुशी रहै। हँ, तऽ हमरा बस कोनो भऽ गेलै। जरूरी नहि यऽ। आँय? ओ अहाँ सबके लागैया जे हम ओकरा नहि देखऽ चाहै छियै, नहि अथी करऽ चाहै छियै, लेकिन ओ तऽ हमर आत्मा बुझै छै। ये बुझलहुँ? सबके आत्मे बुझै छै, बुझलियै? आँय, अहाँ कहियो ओकरा देखऽ नहि चाहैत रहै छी। हँ, नहि हमेशा देखऽ चाहबै। किया देखऽ चाहबै? किया देखऽ चाहबै? कैला नहि देखऽ चाहबै? आँय, लड़क मोन यऽ तऽ कहू। हँ, हमरा नहि देखऽ चाहैके मोन। अहीं हँ, तऽ देखियौ। अहाँ से बहसबाजी नहि अहाँके कऽ सकै बहिन छी, छी, अहाँ बुझलियै ने? देखियौ। हम हमरा तऽ नहि देखे रहल छियै, हँ, तऽ बुझलियै? देखियौ, सबटा एको बार जे सोचियौ। भेलै अहाँके माय बापके जे कनि मदद कऽ दियै? कथी के मदद? कनि कथी के गार्जियन छथि, मदद? केतबो छथि तऽ गार्जियन छथि किछो ने। मदद नहि, ओ बिसरि जाइयो। बिसरि ओ जइयौ। बिसरि जाइयो, हँ, ठीक छै तऽ ने? तऽ हमहूँ अपन बहिनके बियाह करबै, हँ। धूमधाम से करबै। हँ, बुझलियै? तऽ खूब धूमधाम से करी या अपना आपके बेच दी या किछु भी करी, हे ठीक छै तऽ ने? बेचबे ओ करबै। हँ, की तऽ कऽ बेचबे लिअ। करबै, सर समाज कऽ सब लिअ जरतै, तऽ के बुझलियै? अहाँके रोकैया? आँय? केओ नहि जरतै अहाँके। कहियो अहाँके मोन आत्मा यऽ ताहि दुआरे अहाँ अहाँके सबके लड़ाकू जरेबै। भऽ रहल छी दिन पर दिन। हँ, तऽ बुझलू अहाँ ने? लड़ाकू हैब तऽ हम आँय? छोड़ि देब? हमेशा हमरा हँ? बहिन के पीछा लागल रहै हँ, छी। तऽ बहिनके समझा लिअ। दू दिन बहिनके 4 दिन समझा हम लिअ। बहिनके नौकर नहि छी। नौकर के बहिन कथी बात खायत से भेलै? थारीमे नौकर के हाथ बात धोअत कथी से छै? घर के घुमै लए पुतहु जायत। छियै तऽ काम नहि करबै? घरके पुतहु छियै तऽ जे होइ छै से हम करबे करै छियै। जेना कथी अहाँके कऽ बहिन देबै? नहि एतुका खड़तऽ हगला गोबर खाइ छी लोक, छाउर देने सेहो नहि दऽ दैया। जाउ, अहाँ से बहस नहि हमहूँ करब, नहि बुझलू करै ने? छी काम अहाँसँ करू बहस। अपन। हँ, हमरा अपने आ बहुत काम कऽ काम के यऽ। कनि चाय बनाबू। नहि मिली, खाली हमरा अहाँ से सबके चाय नहि पर मिलियै चाय, तू। चाय पर चाय, खेनाइ पर खेनाइ सएह दैत रही। हम कोनो इंसान छियै? हम भाभी। जानवर छियै? हँ यौ, की यौ, आइ अहाँ तऽ एलहुँ कि नहि एलहुँ? हँ, आ ओहि दिन अहाँके हम बजबैत बजबैत रहि गेलहुँ, ओहि काम दिन छल। ओहि दिन काम तखन छलै अहाँ जरूरी, अपना एहि लेल नहि गेलहुँ। एहि लेल नहि रुकलहुँ छलै। हँ, तऽ आइ किया एलहुँ हँ? आइ कोन काम यऽ? काम से आयल वही, पहिले ई बताउ की? कि अहाँ सब शादी केलियै, ई शादी के डेट हँ। फिक्स कऽ लेलियै? हँ हँ, तऽ की भऽ अहाँके गेल? कुछ नहि बतेलक तऽ अहाँसँ ननद? पूछि कऽ करब? हमरा हम की दुनू पता? प्यार करै छियै। हँ, शादी करबै ओकरे से। की बाजै छियै से अहाँके यऽ पता? हँ, की बाजै छियै से बाजै ककरा से छी। प्यार करै छियै? अहाँके देखियौ ननद से। हे, देखियौ, उपवाह नहि उठाबू, ठीक छै उपवाह ने? नहि उठाबै, जबरदस्ती अहाँ सब शादी किया अथी कर देलियै? आइयो फिक्स कहिया से अहाँ प्यार करै छियै यौ? हँ? 2 साल से करै छी। आ जायदा अथी नहि करू, ठीक छै ने? मारबो करब। हम दुनू राजी छियै, हँ, शादी एते करबै। दिन जे अहाँ हमरा देखै छी, अथी करै छी, तखन तऽ नहि कहियो किछु कहलियै। आइ जहन बुझलियै एकरा नीक घर बर होइ छै तखन अहाँके जलन होइया? हँ? हम नहि बताबै छलहुँ पहिले कि कहने मना केने छलै बताबै लेल घरेमे। कथी छै? की भेलै? ई देखो ने की कहि रहल छी। कथी भेलै बौआ? हम तोरा बहिन से प्यार करै छी, शादी करबै, ओहो अय्यो। राजी है हमरा से। सोचि समझि कऽ बाजै छै कि नहि? मारबो एक के लात ने सा। हमरे घर आइ हमरा बोले कि हम पूछा हमरा साथ साथे नहीं मिल, हमर शादी लगे वाला है। जब तऽ ठीके तऽ कहलक, ओकर बियाह लागे होला। तऽ ओकर बियाह लागल तऽ तू कथी मिलबी रहे? तू सब जबरदस्ती करवा रहल छु ना। रे, हमर बहिन छै, हम जबरदस्ती करवा रहल छियै? हैं? ठीक छै ने, तऽ हमरा सबके बतैते नहि? हँ? तोरा नहीं बतेलक है, डर से नहीं बतेलक है। कथी के डर से? हँ? मारे के डर से नहीं पंचायती बतेलक। बैसा देबो, जायद आदमी बुझले ने? जुर्माना ए लगा दादा, देबो। पंचायती के धमकी नहीं दा। हाँ, साथ वाला हमरो पास फोटो है हाँ, तऽ बियाह साथ- शादी के। बियाह शादी ठीक, ककर? हाँ। बियाह शादी के कहन छियै? अरे ककरा तू बहुत ज्यादा बजै छै बुझल तोरा बाप के फोन करियो की संगे? हमरा नहि संगे अहाँ बियाह केने छियै हाँ केहन छियै रे हेलो, तू देखियौ, सारा बहुत बाजै बहुत छी बाजै बुझले ठीक तोरा छै बाप के ने? फोन करै छियो ककरो पर हाँ। कलंक नहि दियौ पीती काल छै की हाँ? हैं? ककरो पीती के कथी ब्लैकमेल नहि करियौ कलंक हम केकरो पर नहि दियाबै छियै नहि ओहो तऽ- अहाँ से करैया है हाँ। ओ जे जे कहै छै से से बात मानै छै ओहो करैया तोर बहिनो कखने छलो खोजमे तोर मारा लगबो अखनी एकरा सामने में बुझला ने मारा लगबो एक के सामने बहिन के कहै छलो घर में बैसल तऽ बहिन उड़ै छलो उड़न खटोला जे उड़न खटोला में कथी होइ छै के हैं गांव में एनाहिते एक ओ जे दोसर कहै के छै रहै छै सबूत यऽ अथी यऽ तऽ झूठ कहै छै अच्छा एकरो बहिन के हमरा पास में सबूत है तो कथी हम मान जेबै एकर घर वाला मान जेतै हैं हाय यऽ अहाँके फालतू वाला सबूत। ड्रामा हाँ नहीं हमरा कर। पास सबूत है अहाँ छोड़ी से पुछाबू ओ छोड़ी एकरा गेलै बाप- बोलैयौ अपना ननद के है त कत्ता हेतै ओ हेबे करतै पिंकी आवत हेतै हँ तऽ देखियौ बजाबियौ जाउ बजाबू घोची जाकऽ कतौ ई नख कान कटबऽ चाहै सब कसम खा के बोले छी हम आइए कतऽ गेल रहियै बाहर सहेली के घर में गए हँ सहेली के घर में गए थे तऽ सहेलीके घरसँ गेलियै एकरासँ कोन चक्कर छल अहाँके कोई चक्कर नहीं दिमाग उमाग खराब हो गया क्या दिमाग दिमाग कथी खराब होते है एम्हर हमरा से बात करू भए खा जायत बुझलियौ ने गेल आँखि के ताकै लेल उफ, वो पहले मुझे तो बात करना चाहिए आके जबरदस्ती फंसा रहा तो आप लोग मान ही जा रहे तऽ हो ओ जे कसम खाइ छै तू जे सूद हम दुनू उसका जे कसम का हम दोनों जे कहने थे कि शादी कसम खा रही हूँ। दोनों आदमी जो प्यार करते शादी करने के वादा किए थे कि ना मंदिर के फोटो सब यऽ बियाह केने छियै से झूठ बाजै छी हँ वादा मैं कुछ नहीं जानती मैंने तुम्हें बोला और था जब ना शादी करने का मैं बेरा आया तीन तब चार दिन पहले मिल के आई हूँ ना बता के आई हूँ ना कि मैं शादी वादी तुमसे नहीं कर आय, सकती नाटक तुम नहीं लोग करो। जब तक घर में नहीं बताओगे तब तक नहीं कर सकती रिश्ता क्यों नहीं भेजा तुम्हें प्यार कब से बोल हमरा रही से थी? तऽ प्यार एकरा तऽ हमरा हम से करै कर छियै ने नहीं करती हूँ मैं हँ तऽ प्यार सुन ये हम छोड़ी। कसम हँ तऽ कथी ड्रामा करै छै छोरा प्यार हमरा से करली तो शादी हेलो दूसरा ई से बात किया सच करबी छै अपनो कहै दूसरा छै से जे शादी अपनो कहै इसलिए कर रहे हो क्योंकि तुम नहीं कोई बात बोल रहे हो गए। और तुम कह रहे हो कि भाग के शादी कर भाग के मैं नहीं कर सकती सुनलियै? शादी गए घुमा अरे फिरा मैं शादी की बात कर रहे हो तो शादी कर चुकी हूँ तऽ तखन के निकल सका गए निकल लज नहीं तो हैं हाँ? हैं तखन मुझे भए कऽ पता किया था कि गांव इसका समाज मम्मी में पापा जीवत भी कि रखेगा ना नहीं जीवत भी कि ना हैं एक के कलम बुद्धि के छौ कि ना मैं क्या करूँ इसका मम्मी पापा नहीं रखता तो आइ अहाँ करबै बियाह खान हाँ बियाह करबै ठीक छै लिअ क्योंकि वादा या करने तू थे कथी हम। करै छी के नहि नहि एकरा दुनू के देख लिअ। नाक कान कटा देले ना हैं? नाक कान कटा देलही ना कोनो नाक ब्लैकमेल के बात तू कह देलही भाई के ब्लैकमेल के प्यार के भूत बुझले एकरा दुनू को हम नहीं गए। कि ये कह रहा है कथी करै छी ब्लैकमेल तू करै छियै हमरा बता त माने पैसा बियाह बचल। ठीक करेने छी हाँ, नहीं नहीं आप कोनो नहीं माने पैसा वादा करके इनकार करती हूँ हाय चल लगा मैं कोई वादा वादा नहीं कहा था तुम्हें बोला था रिश्ता छी एक नंबर के निर्लज जो गे निर्लज जी बुझला बुझले निर्लज मुझे मत कहो मुझे गाली मत दो त ककरा गारि दी ये आता फंसाने के लिए। केना मुंह लगबै छै निर्लज जी नाक कान पति कटा त ले आदमी तू पहिले तू केने रही बियाह जा के मंदिर में मैं क्या था हाँ? ये लेके गया था ना कर गाल वाली बात चलो। भाग निकले जा चल